जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। डिफेंस संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। महोत्तरी के बदिया बलचौरी में सुकुम्बासी के हटाल गेल प्रति ए माओवादी द्वारा आपत्ति। हमर राजनीतिक भविष्य समाप्त करबाक षड्यंत्र ढुंगेल के कहल। भट्टराई के सेहो प्रचंड के जेहन हालत है केसी के चेतावनी। माधव सरकारी के पारा में आम माफी देवा के सहमति गेल बहाल के दावा। आ ढुंगेल के आम माफी सिफारिश कार्रवाई नहीं करत सर्वोच्च के आदेश। समाचार अब विस्तार से। सरकार राष्ट्रपति समक्ष आम माफी देव प्रस्ताव के सभासद बालकृष्ण ढुंगेल के राजनीतिक प्रतिशोध लेव विरोधी सब रचने षड्यंत्र में अपने पड़ल बतौने छथि। सभासद ढुंगेल आइ पत्रकार सम्मेलन कर अपना विरुद्ध लागल आरोप के सफाई दैत अपना विरुद्ध के प्रचार प्रसार राजनीतिक भविष्य समाप्त कर के षड्यंत्र रहल बतौने छथि। जनयुद्ध के समय में माओवादी के विरुद्ध लिखो ऑपरेशन चलबैत सुराकी के आरोप में पार्टी 2055 साल अखाड़ में भुवन कुमार श्रेष्ठ के सफाया के कहत ओ व्यक्तिगत रूप में अपने निर्दोष रहल दावा केने छथि। ओ सरकार संवैधानिक विधि अनुसार अपन मुद्दा फिर्ता लेल गेल उल्लेख करैत आलंकारिक राष्ट्रपति सरकार के सहयोग करऽ के विश्वास सेहो व्यक्त केलनि अछि। नेपाली कांग्रेसक नेता अर्जुन सिंह केसी माओवादी के सभासद बालकृष्ण ढुंगेल के आम माफी देवा के सिफारिश कर के निर्णय फिर्ता नहीं लेता प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के सेहो तत्कालीन के प्रधानमंत्री प्रचंड के जेहन हालत है चेतावनी देने अछि। आम माफी के सिफारिश फिर्ता नहीं लेलक त भट्टराई तत्कालीन प्रधान सेनापति रुक्मांगद कटुवाल के कार्यकाल बाँकी रहते हटबैत समय प्रचंड के सत्ता छोड़ पड़नाइ जेल भोग पड़त ओना कथन रहल छलनि। पोखरा में आइ आयोजित पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में कांग्रेसक नेता केसी कहलनि जे ढुंगेल के मुद्दा राजनीतिक नहि भऽ कऽ व्यक्तिगत रहला सँ आम माफी कोनो हालत में स्वीकार नहि कयल जायत। नेता केसी दल सब बीच भेल 7 गोटी सहमति के मस्ती सुख नहि पबैत सरकार पक्ष सँ सहमति उल्लंघन होबय लागल आरोप सेहो लगौलनि अछि। माओवादी के लड़ाकू के समायोजन आ हथियार के व्यवस्थापन नहीं होबय कांग्रेस माओवादी नेतृत्व की सरकार में सहभागी नहीं हट करत ओ सहमति सरकार के नेतृत्व कांग्रेस के करऽ पड़त बहाना रखने छथि। महोत्तरी जिला के बदिया बलचौरी वार्ड नंबर 7 स्थित एलानी जग्गा में बसोबास करैत आबि रहल दलित मजदूर आ सुकुम्बासी सबके ओहि गाविस वार्ड नंबर 9 निवासी काठमाडौँ दूर संचार में कार्यरत रहल इंजीनियर दीपक कुमार शाह रुपैया पैसा के आड़ में गुंडा सब द्वारा पुलिस के रहबर में हटौने एकीकृत नेकपा माओवादी ग्राम कमिटी आरोप लगौलक अछि। एलानी जग्गा में बसोबास कर रहल सुकुम्बासी दलित सचिव दीपक कुमार शाह हटौने घटना प्रति ग्राम इकाई कमिटी ए माओवादी बदिया बलचौरी घोर भर्त्सना सेहो केलक अछि। माओवादी की ग्राम कमिटी बदिया बलचौरी के सहसचिव श्याम कुमार शाह द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में पीड़ित के सम्मान क्षतिपूर्ति के साथ बसोबास के व्यवस्था कर आ दोषी ऊपर कड़ा से कड़ा कार्रवाई के मांग केने अछि। ओ सब अपना सबके मांग के व्यवस्था कयल गेल त कड़ा से कड़ा आंदोलन में उतरा के बाध्य है बतौने अछि। सरकार माओवादी सभासद बालकृष्ण ढुंगेल के आम माफी के लेल राष्ट्रपति समक्ष सिफारिश करत में कयने निर्णय यथा स्थिति में रोकऽ के लेल सर्वोच्च अदालत आदेश देलक अछि। सर्वोच्च अदालत राष्ट्रपति मंत्री परिषद आ प्रधानमंत्री के निर्णय जे जेहन अवस्था में अछि ओकरा ओहि यथा स्थिति में रह देबा आदेश देलक अछि। न्यायाधीश ताहिर अली अंसारी के इजलास सँ आइ एहन आदेश देल गेल अछि। एहि सँ पहिने राष्ट्रपति समक्ष आम माफी के लेल सरकार सिफारिश केने छल त सरकार के सिफारिश के विरुद्ध में सुतर्फी दबाव रहल छल। सर्वोच्च अदालत के दोसर सुनवाई अगहन 5 गते तय कयल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड माधव नेपाल सरकार के समय में सभासद बालकृष्ण ढुंगेल के आम माफी देवक के मौखिक सहमति भेल आ वर्तमान सरकार कार्यान्वयन मात्र के दावा के लिए। लुम्बिनी के विकास में अंतर्राष्ट्रीय सहयोग जुटावा अमेरिका लंदन होत दुपहरिया में स्वदेश कोरा के क्रम में त्रिभुवन विमानस्थल में संचारकर्मी संक्षिप्त रूप में बातचीत करवा क्रम में दाहाल कहले माधव नेपाल प्रधानमंत्री भेल समय में अहि प्रकारक मुद्दा के हक में राष्ट्रपति से माफी देवा बाहेक अन्य विकल्प नहीं भेल बारे में बात उठल बतौने। सभासद ढुंगेल के आम माफी बारे में कांग्रेस एमाले के विरोध बारे में दल सब बीच विमर्श कर विकास खोज के जानकारी देत माओवादी के अध्यक्ष दाहाल लुम्बिनी विकास बारे लुम्बिनी में अंतर्राष्ट्रीय विस्तार बुश का अहि के अध्यक्षता राष्ट्र संघ के महासचिव बान की मून आ अपने संयुक्त रूप में कर के सहमति भेल दाहाल बतौने। सरकार राष्ट्रपति समक्ष आम माफी देवे का प्रस्ताव के लिए सभासद बालकृष्ण ढुंगेल राजनीतिक प्रतिशोध के कारण अपना विरुद्ध विभिन्न राजनीतिक दल सब लागल बतौले। राजधानी में आज पत्रकार सम्मेलन कर एकीकृत माओवादी के सभासद ढुंगेल जनयुद्ध के समय में माओवादी विरुद्ध लिखो ऑपरेशन चलाना पर सुराकी के लिए आरोप पार्टी 2055 साल अखाड़ में भुवन कुमार श्रेष्ठ के सफाया के लिए कहत अहिने अपने निर्दोष रहल दावा के लिए। एकीकृत नेकपा माओवादी के सचिव सीपी गजरेल सरकार संसद में प्रस्तुत के लिए अंतरिम संविधान के 11वां संशोधन विधेयक के पारित होकर नहीं देवे के चेतावनी दिलने। रिपोर्टर्स क्लब नेपाल आय राजधानी में के कार्यक्रम में सचिव गजरेल राज्य के पुनर्संरचना समिति के प्रतिवेदन उल्टावा विज्ञ समूह गठन कर जका संविधान संशोधन कर लागल दावा करत और विधेयक के बारे में विरोध जारी राखब बतौले। ओ पार्टी के अध्यक्ष आ प्रधानमंत्री पार्टी के मूल एजेंडा विकृत गेल कहत नेतृत्व पक्ष आत्मसमर्पण के लिए सेहो आरोप लगौने। नेता गजरेल द्वंदकाल के मुद्दा फिर्ता लेवे के प्रक्रिया में सरकार गलत केने कहत एक एकता दल सब के सहमति में सब मुद्दा सब एक मुष्ट रूप में फिर्ता लेवे पर सहाना रखने। साथ साथ कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर रामशरण महत सभासद बालकृष्ण ढुंगेल के आम माफी देवे के निर्णय फिर्ता से सदाचार नैतिकता मतबीयता आ सुशासन के आवरण से निवस्त्र भेल कहत प्रधानमंत्री सात मिली सहमति में सिर्फ धोखा देने आरोप लगौने। सरकार के निर्णय विधि के शासन आ लोकतंत्र के खिल्ली उड़ौने महत्व के कहब रहल छलनि। एहि विरुद्ध अपने सब जे केहू डेग आगा बढ़ावा तैयार रहल बतौने। कार्यक्रम में नेकपा एमाले के सचिव युवराज जोवानी सरकार बालकृष्ण ढुंगेल के आम माफी देवे के निर्णय फिर्ता नहीं लेला पर सड़क आ सदन पर देशव्यापी सशस्त्र आंदोलन कर के चेतावनी देत मुद्दा फिर्ता नहीं लेला पर विरोध मात्र नहीं की प्रधानमंत्री के राजीनामा के मांग कर चेतावनी दिलाई और ढुंगेल के आम माफी देवे के निर्णय से सरकार धरातल पर दावा के लिए। नौ दिन आगे से अज्ञात समुदाय अपहरण पर सर्लाही के शंकरपुर गाविस वार्ड नंबर 7 के 28 वर्षक विजय राय के आइ हत्या भेल अछि। हत्या कऽ सीमावर्ती त्रिभुवन नगर गाविस के 10 गज्जा लग फेकल गेल अवस्था में आइ दुपहरिया पुलिस शव के बरामद केलक अछि। मोटरसाइकिल में घर जाइत काल ओही गाविस के चेंगराहा खोला लग 19 गोटे के राति 5-6 गोटे के समूह में राय के अपहरण कऽ के लऽ गेल छल। दाह में एक गोली लागल आ ठेहुन दबा कऽ घेट दबा कऽ मारने अवस्था में भेटल राय के शव के ओकर परिवार शनाखत के लिए प्रहरी के उपरीक्षक मोहनराज जोशी जानकारी देलनि अछि। पुलिसक अनुसार भारत दिस हत्या कऽ के शव नेपाल दिस 10 गज्जा सँ करीब 10 फीट एम्हर फेकल गेल छल। शव संगे अपहरणकारी हत्या करऽ के कारण खुल्ला कऽ के पत्र सेहो छोड़ने छलैक। आइ से शुरू हैत कहल गेल एकीकृत नेकपा माओवादी के बहुप्रतीक्षित केन्द्रीय समिति के बैसार काल्हि धरि के लेल घुसकाओल गेल अछि। लुम्बिनी के विकास में अंतर्राष्ट्रीय समर्थन जुटाबऽ अमेरिका गेल अध्यक्ष प्रचण्ड नेपाल आबऽ में अबेर केला सँ बैसार घुसकाबऽ पड़ल पार्टी स्रोत जनौलक अछि। सचिव पुष्पबहादुर भगवती अध्यक्ष प्रचण्ड आइ बेरिया में स्वदेश से पहुंचला के बाद बैसार काल्हि के लेल घुसकाओल गेल जानकारी देने छथि। वैद्य पशु बैंक बुझि कऽ बैसार के काल्हि धरि घुसकाओल गेल आरोप लगौलक अछि। प्रधानमंत्री प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई माओवादी के सभासद बालकृष्ण ढुंगेल ऊपर लागल व्यक्ति हत्या के अभियोग में आम माफी देवे के सरकार के निर्णय में पुनर्विचार होबे नहीं सकत बतौने छथि। मालदीव में सम्पन्न दक्षिण एशियाली सहयोग संगठन सार्क के 17वां शिखर सम्मेलन में भाग लकर स्वदेश घुरते त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में संचारकर्मी संगे बातचीत कर प्रधानमंत्री भट्टराई सरकार सोच विचार करता शांति समझौता के मर्म अनुसार सभासद बालकृष्ण ढुंगेल के आम माफी के लिए राष्ट्रपति समक्ष सिफारिश कर जेना से ओहिमे पुनर्विचार कर नहीं मिलत प्रश्न केने छथि। ओ आगू कहले जे द्वंद के क्रम में देश में 15,000 नागरिक जान गुमौने चर्चा करैत प्रधानमंत्री ओ हत्या के घटना में व्यक्ति व्यक्ति के मुद्दा लगाओल जाय तक केओ बाकी नहीं रहत चेतावनी देने छथि। सार्क सम्मेलन क्षेत्रीय संबंध विस्तार तथा विकास के हिसाब से सफल आ फलदायी भेल ओ जानकारी देने छथि। माओवादी लड़ाकू के रेखदेख तथा पुनर्स्थापना करऽ के लेल बनल सेना समायोजन विशेष समिति के विस्तार आइ बैसल छल। आइ बैसल वाला विस्तार में माओवादी लड़ाकू के पुनर्वर्गीकरण के कार्यतालिका तय भेल छलैक। सेना समायोजन विशेष समिति के सचिवालय तैयार केने कार्यतालिका एहि से पहिने बहुमत सदस्य नहीं पहुंचला के कारण पारित होबऽ नहीं सकल छल। राजधानी सहित देश के विभिन्न स्थान में आइ भोरे भूकंप के धक्का महसूस कयल गेल। गोरखा के उत्तरी क्षेत्र केंद्र बिंदु बनाकर भोरे 5:30 बजे के समय में 5 रिएक्टर स्केल के भूकंप भेल भूकंप मापन केंद्र जनौलक अछि। भूकंप के धक्का काठमाडौँ सहित नुवाकोट, नवलपरासी, चितवन, तनहु, गोरखा, पोखरा, काभ्रे, स्यांगजा सहितक स्थान में महसूस कयल गेल छलैक। भूकंप के बाद उघाइते किछु सर्वसाधारण सब घर छोड़ि कऽ भागल छल। अफगानिस्तान में तालिबान के सत्ता से हटाओल गेल 10 वर्ष पूरा भेल अछि। 13 नवम्बर में 2001 में पश्चिम देश के सहयोग में नॉर्थर्न एलायंस राजधानी काबुल में बिना ककरो रोकावट के नियंत्रण में लेने रहैक। ओहि के बाद युद्ध गति लेने छल। अफगानिस्तान में रहल नेटो दूत साइमन ग्रेस ओहि के बाद काबुल में पैघ सुधार आयल आ एखनो बहुत काज करऽ के बाकी रहल जनौने अछि। आब जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचार अंत में एक मुख्य समाचार। मौसरी के बदिया बलचौड़ी में सुकुम्बासी के हटाओल गेल प्रति माओवादी द्वारा आपत्ति। हमर राजनीतिक भविष्य समाप्त करऽ के षड्यंत्र विषय ढुंगेल के कहब। भट्टराई के सुपतन जेहन हालत हैत केसी के चेतावनी। माधव सरकारी के पालन में आम माफी देवे के सहमति भेल दाहाल के दावा। आ ढुंगेल के आम माफी सिफारिश कार्य नहीं करऽ के सर्वोच्च आदेश। एहि संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल। काल्हि भोर 6:55 में जानकी समाचार के संग फिर से उपस्थित है। ताबे लेल जानकी समाचार के संपूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा साहब एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, सुरैत। बागवान चाय के गजब स्वाद। बागवान बागवान चाय गजब की चाय कार्यक्रम कथा सारंगी। कथा सारंगी नाटक श्रृंखला जैसे शांत कथा संविधान निर्माण। हराए तर तर के मुँह से बात न का बताएगा सर। बीटा 150 ग्राम डोसा शेर पोखरी भाइयों बॉडी सुबह 8%, दोपहर 1% और शाम को 6% बजे दिन में 3 बार। कहाँ जाने? किनकि अब हरेक फेयर मैक्स फेयरनेससँग स्टाइलिस सनग्लासेस किन्नेमा पाउनुहुन्छ। फेयर मैक्स फेयरनेसको 2 गुणा गोरोपनसँग स्टाइलिस सनग्लासेसले गर्दा कन्फिडेन्स डबल। प्रस्तुत गर्दछ। त्यो बच्चाको बारेमा सुन्यो जसलाई ब्रस गर्ने फुर्सद थिएन, भुक्कड किराङले उसको सबै दाँत खाइदियो। केही वर्षपछि ऊ यस्तो देख्न थाल्यो, बिचरा केवल 2 मिनट पेप्सोडेन्टले ब्रस गरेको भए अब त उसको हाँसो पनि बाई बाई। ओहो, ब्रस गर्नु पर्यो। 95% सम्म जीवाणुको सफाई केवल 2 मिनट। पेप्सोडेन्ट प्लस। भैया के बनावे के बाद तो लियाओ तेरा कमे, ये प्रभु के बने के बाद तेरा और बाजार में सारी और मिल रही सर्वत्र बाजार में उपलब्ध है। भेरी ब्याड यार, हेर न यो मेरो रट्टा परेको कपाल। तिमी सनसिल्क हेयर सल्युसन स्याम्पू किन युज गर्दैनौ? यसको सोया भिटामिन कम्प्लेक्सले कपाललाई बलियो बनाउँछ अनि कपाल झर्न पनि कम गर्छ। मात्र अहिले त सनसिल्क हेयर सल्युसन स्याम्पूसँग Sunsilk hair solution conditioner free छ, जसले तपाईँको कपाललाई सिल्की, स्मुथ र ट्याङ्गल फ्री बनाउँछ। वाउ प्रिया, अब तिम्रो कपाल त कस्तो खुसी र स्मुथ भएछ। मैले तिम्रो कुरा सुने नि। Thanks यार। Thanks मलाई होइन, thanks to Sunsilk. पूर्ण हेयर वासको लागि सनसिल्क स्याम्पू पछि सनसिल्क कन्डिसनर प्रयोग गर्नुहोस्। मिथिलांचल जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।